बाप रे, पेट हबड़ा लगलै रे दैब। बाप रे बाप। आह, की करू? ई झाड़ा पैखाना एहन चीज होइ छै ने जे कखनो ऑटोमेटिक लागि जाइत रहै छै। अरे बाप रे बाप रे बाप, मर्दाबा तऽ सुतल छै। देखिए बाहर, बाबा बाबा बाबा। आ बर्दाश्त नहीं हुआ वाला छै हमरा से, आ बर्दाश्त नहीं हुआ वाला छै। बाप रे बा, झाड़ा पैखाना तेहन पुरबैया पछिया जकाँ अबै छै, हाहायल फफायल। जब तक निकलहुँ तब तक बेचैनी कऽ देलक मनमे। देखियौ, झाड़ा भऽ गेलै आ मन शान्त भऽ गेलै। एको काज काम करे के नाम निकले छै। जा, बाप रे बाप, याय ई के हाक देलकै? नहि खान। की जाने, हमहूँ सएह देखै छलियै। अहूँ सएह देखै छलियै? हँ, कोन कोना के हेक देलकै अंगना में, की जाने गेलियै। हम तऽ घर में छलियै, दुनू प्राणी सुतल छियै, भैया अहाँके हम अहाँ घूमऽ बुलऽ गेलियै, केने के हेक देलकै। दई बारे दई बा, यानी कि अंगना में लोक रहतै आ तकर बाद दोसर कोई अंगना में आबि कऽ हेक चलि जेतै। खेल खेलै छियै? ये तऽ फटक थोड़ी लागल छलैया। कोना के हेक देलकै, हम नहि जानै छियै। हम की जानी? वएह तऽ हम ठिकियाबै छियै। आइ दू चारि बेर गाड़ियो पढ़लियै जे कोनो हगने होतै, केकरो धिया पुता तऽ बजतै, कोनो नहि बजै छै। ओहो, हमरा तऽ शक होइया कि जे अहाँ हो गेलियै हन, कियाकि अहाँ के ठर नहि रहैया है ने, सुतल रहै छियै भिनसर में 10 अहाँ बजे। पागल छी? है ने? 10 बजे तक सुतल हम, एकर की मतलब कि हम अंगने घर में झाड़ा फिरैत रहियै? तऽ अहाँ नहि हगलियै तऽ भैया हगने हैत। हाँ, तऽ भैया से पूछू ने। आय भैया, भैया हो। की भेलो गे? है ना तऽ ए नहीं आबत। हम नहि हगलियै, दोसरा के अंगना में दोसरा घुस घुस के हगने फिरै छै। तऽ अहाँ हमरा पर इल्जाम केना लगेली से पहिने कहू ने। कथी लए तऽ हल्ला अहाँ अंगना में करे की जाइ करै छी? छियै से कहू। की भेलै? एकटा बात कहू, अंगना में कोनो कोनो हक देलकै हक देलकै? आ वएह ठिकियाबै छलियै, सरित्री एलखिन उमर से, हमरा कहै छथिन कि अहीं हगलियै। तऽ ई के हगल की? आइये हम अंगना में हक सकै छी, अहाँके बुझाइया? से तऽ अहाँ नहि हगबै। ओहो, तऽ जब बहु नहि हगलक तऽ तू हगने हबू। आब देख गया, हम तऽ अभी सुते के उठलियै हन। हमरा की बुझाइया, कह के नहीं चाहिए, हमरा बुझाइए एते जे थोप रहल छथिन हमरा पर, या है उठ के हक के तऽ गेल होथिन बहरा। दैया के ठीक दैया कहै छी, भऽ सकैए। ए, सेहे नहि कहबै, कहि देली हन, हमर नाम लगैबो नहि करब। तू नहि हगली। हम तू किया नहि हगब? हगली। अहाँ के कहै छी, हम नहीं हगले छी। तऽ ई तऽ क्रिया खाइ। हो, तू हम सही तोहर बात। क्रिया कहै छै, हम नहि झाड़ा फिरलियै हन। हम तऽ दैया हम कहलियै- तोरा दुनू के क्रिया कहै छियौ, हम नहि फिरलियै हन तऽ फिरल के? अरे वहे हगने छी अहाँ के बहिन, दोसर कोनो नहीं। हाँ हगने। हाँ, हम हगने हबै ना तऽ गान संग राही भऽ जैतौ, बाबा सिर उखड़ जैतौ, दियौ गाय। सांप काटि लेतौ। गए तऽ तासी झगड़ा नहि फूटि कर अपना जैतौ, मे। भऽ सकै लठबा कोइ धऽ लेतौ। हाँ? क्या तऽ चले गारि चना नहि छै? देबै, क्या नहि गारि देबै? यह हगने होतै, अपने गारि पढ़ै छी। हगने होतै। बुझली? तऽ सही सही तू आर बता, हमर दिमाग खराब भऽ रहल है, बता तऽ अगना ये हमर घर वाला छी, हमर क्रिया कहै छी, हम किया अंगना में झाड़ा फिरबै? हमर से अंगना तऽ तोरा पर हमरा विश्वास है कि तू नहि कऽ सकै छी। हाँ, आइ बहू होइला तऽ आइ विश्वास भऽ गेला, लेकिन नाइन से- तास जे बहिन तोरा घर में नमहर भेला हन से आइ तक बे नहि देखलो के ना तऽ बहिन तऽ मुन के रहै नाम छै, तोहर हगै लगबै छै, छियौ। नहि हगै। इएह ने कहै छी कि कोइ कबूल ले के हगला से सही सही तऽ बात। जब ई नहि हगलक, जब हम नहि हगलियै, तो नहि हगलो, तऽ आखिर हगलकै की? की जाने गेलियै। आँ? ये हमरा तऽ अगल बगल के लोग बुझाय आबि के हगल बनतै। हाँ तऽ गारि गारि पढ़लियै तऽ बजबो करितियै ने, अगल बगल के लोग जे हगने रहितियै तऽ। हम तऽ गारि सुनबे नहि केलियै। कोनो नहीं गारिये हगने छै, देलियै। अहाँके बहिन हगने है बस। हाँ तऽ ठीक छै, ठीक छै, जे कोइ हगने हेतै तकरा पीलिया बेमारी हगै। धरतै, तकरा टीबी पकड़तै। चोर बोले जोर से, तकरा गई, गारि हेजा नहि दी। अयतै। हमरा तऽ कोइ शक बात होइ- नहि, कोइ हमर बात क्रिया नहि। हमर अखन के क्रिया समय हमर अबै क्रिया ओ तोहर क्रिया कहै छै, हम कहले झाड़ा फिरबै हो। अबे देखी, आँय? इहो क्रिया खाए तोहू क्रिया खाइ छी तऽ हम ककरा पर आब दिमाग ना लगा? तऽ बहिन पर भरोसा छौ मनसा, हमरा पर भरोसा नहीं छौ? गए, हमरा दुनू पर भरोसा है, बुझली? हमरा तऽ लगे तोरा दुनू के हमरा पर भरोसा नहीं हो, जरा बुझाय कि हम ही एक दिन के। हो भैया, जे तू कह, भौजिया के काम हेतै। तोहर काम छौ, बच्चा जे कहै छौ, देख लियौ हमरा पर लांछन लगबैया छै। गए तऽ कोई तऽ कबूल कि हमरा पर लाज एना केना एना कबूल? बुझी। हम नहीं हगने छी तऽ हम केना नहि कबूल नहि से कहू? ठीके छै, हम सब बुझै छियै। जखनी 2 महीना हम एतऽ रहि जाइ छियै तखनी अंगोरा पड़ऽ लगैया अहाँके, हाँ, तऽ गए, बहाना बनबै आब छियै एहि के हमरा। बहाने लड़े लग। आब अहाँ दुनू भाई बहन फरियाटा करू, हम अहाँ हम जाइ फरियाउ। हम जाइ छी बैगन में पानी पटाबे। अहाँ ए, हमरा फरिया शक होइए कहीं दोसर कोई नहीं आबि के हगे हो। मनसा तू हगने छै, तोहे हगने जाओ। छै, हम नहि जानै छी। पगला गेलियै, हम हगने छियै। हाँ। कतऽ गेलै बौआ हमर? नाश्तो ताश्तो नहि केलकै हन, कोचिंग गेलै हन। नाश्तो नाश्तो की भेलन? अरे हम तऽ सुन रहे हैं कलुआ से अहाँके बड़ झगड़ा भेल रहै। कलुआ से हमरा बड़ कलुआ से झगड़ा नहि केलियै अहाँ? आ झगड़ा चलै बहुत दिन से अहाँके? हैं? झगड़ा नहि तऽ दर दियाद छै तऽ कुछ सब अपन भऽ गेल हेतै, आब ई कोन बात भेलै? आब से हम तऽ सुनै छी अहाँ कलुआ के नाम अङ्गनामे होइ झाड़ा फिर देलियै। गई में गई में हो भगवान, केहन बात, ई पागल भऽ है, गेलखिन, हम पागल भऽ गेलियै? पागल भऽ गेलखिन। झगड़ा भेल तऽ इएह मोरम से देलखिन अहाँ हँ। दृष्टि से जाके ओकरा अङ्गनामे झाड़ा फिर देलियै ना। इएह हाक देलखिन हँ, इएह हम बुझि की हाक देबै? देलखिन, हम इएह जखन झगड़ा भेल एहन बात होय तऽ जुबान एहन खींच बात जुबान खींच खींच ले ले। तुरंत खींच लेबै ना। उल्टे चोरी उल्टे सीना जोड़ी कहाँ के जाके झगड़ा कऽ ले, उल्टे जाके हे कि नहीं अंगना में जाके विचार नहीं होय। अगर झगड़ा होय घर में सब प्राणी में सुनते तऽ लोक सुनते गांव में से की लोक कहते? सुनतै। अहीं के बहू जाके हेक देने हैत, अहीं जाके हेक देने हमरा हैत। से कोन झगड़ा भेल हम हेक देबै अंगना में जाके? झगड़ा नहि भेल छै, एकर झगड़ा मतलब अहाँ की? दुनू के भेल छल। हक नहि हेतै, अपने सब कोनो ओहि- धिया पुता जाके हेक देने कोई नहीं हेतै। अहीं जाके हेक देलियै हन। फेर हे झगड़ा- जबरदस्ती बात आ, के बाजल देखियौ। करू सकायता छी, नहि तऽ जुबान खींचे लागब जुबान हम। खींच लेबै। बेर बेर कहि रहल जाहि दिन छी, तऽ ए, हमरा अथी नहि ओ आबि नाच कऽ के जे लागल देखबै गाममे, छियै, नाच कऽ कऽ, से नाच हाँ। कऽ नहि हैत। एना एना डांस ओकरा नहि जे करबै, अहाँ तोड़ि देब हम देह पर, हमरा तामस उठेलहुँ तऽ। से जाके पति झाड़ो कहाँ फिर, के तऽ पोता बना देबै। रहतै? निर्लज्जा, पति नहि पोतौ जाके नाम जाके। तू हगला ला- का, तोहर पेट बाप हगला का, खा तोहर लै पुतहु छै की? हगला का, सब हगला का, आकरंग बारम खा ले है, झाड़ा लग राम जा फिर है झाड़ा कहाँ जाके। के रहतै? केहन बात हमरा केहन कलाम बात? से लगबै, भगवान वज्र खसा देतौ तोरा। अहाँके बदल गिरत क्या? हमारे वज्र हाँ, तोरा हमारे वज्र गिरत, गिरत। निर्लज्जा कहाँ के दोसरा के नाम जाके झूठा हगे के है, मुँह हम बात करतौ, मुँह से फिर मुँह बात बगल- करतौ, बदल खसवा ए, सारा दुआ कहाँ के रहतै, लगवा लब वाला लब करा काटी खाली वाला, बात भरे करतै। वाला। हे जुबान खिंचबाओ, मुँह सुखा मुँह सुखाड़ देबै। अहाँ के सुखाड़ देत अहाँके? पकड़ लेत अहाँ की बता अहाँके? उखाड़ त बदर खसुआ सर दुआ कहाँ के रहतन अब पकड़ा गेलियै ना। टाटी वाला अब अहाँ के हम- फेर बजबे त लाठी हम ठुस खेदा देबो करब मुँह में, आब। से कहता हमहूँ छियौ। खेदा करब। लाठी ठुस देबो मुँह में, झगड़ो कर ले, झगड़ो दोसर कर अंगना ले, घर में जाके हेग मिल जाए के हगनी लाज तोहर न होय। बहू, हगनी तोहर पुतहु, हम तोहर किया बहू हगनी आँची हो। हगनी खा आँची पैसा घर चाइन हगनी तोड़ देबो, घर बाकी हगनी बा कहे घर के लाज हगना न तू कोनो छै, गप्प घर में मुतना त तू लाज छै। न होय। हम लोग कहल के हम के भऽ बोरा गेलै। हेक देलकै जा बोरा हेक देलकै, कहलकै अंगूरी बुझा हेक देलकै, अंगूरी से झगड़ा भेल। दुनिया के झगड़ा भेल अंगूरी छै से तऽ झगड़ा मतलब की, हैं? मोरम से जाके दोसर के नाम निर्लज्जा झाड़ा मरद पीट के देतै। कहाँ के लाज सर होइते ने, दुआ जाउ कहाँ के तोरा ने लाज होय, हमरा जाके के पोछि लाज दियौ हैत। चुपचाप जाके। तू जाके पोछि कऽ निर्लज्जा, पोछि जुबान दियौ। खींच लेबै एहन बात जुबान बजबै खींच तऽ लेबै, लाज दुआ कहाँ के डूबि के मरि जाउ, सर दू डूबि के मरि जाउ। तू दोसर के अंगना में जाके मर बजर खसबा हेक एहिमे सर दुआ लाज होइते ने कोनो चक्कर में। कहाँ के छेरना शरम पड़ना, होइते ने। कुल खानदान तोहर सब हो गए, मुँह छेरनी, छेरना, हगनी, मुतनी कहि के लाजो न होय। हमरा देखियौ केहन जाइ छियै डीलर रस हमर नाम पकड़े तऽ देखा अपना देल। घर अंगना में किया नहि हेतै जे चल भैया हो। रे की कहै छै रे, हम तऽ पूरा गाँव में गाड़ी दैत घुरि रहल छै कि कोई ओ टोकिए तऽ नहि ओहे रहल। बात के लेल तऽ हमहूँ ठोकलियो। सुनै छै अंगूरी काकी तोरा अंगना में हेक देलको? अंगूरी हो गेल हन? अरे हल्ला भेल हा। अब बता तो भौजी केहन करतूत रे। उएह दुआरे हम गाड़ी दऽ रहल छै कि हमरा अंगना में हगलक से। अरे हमरा तऽ शक हो जाला हमरा बहू पर, हमरा बहिन पर, लेकिन उ केहन शपथ आदमी लिया छौ खेलकै। आ, माने कोई अपने घर में हकते तऽ एक बात बता, कोई दोसरा के अंगना में जाके हगतै चलही? ओ तब तोरा मालूम ना है कि अगला साल में हमरो अंगना में हगने छलै तऽ झगड़ा कते भेल? बताब। पंचायत बैठन छलियै हो। अरे हमरा शक दिमाग कनि कनि जाय, लेकिन हम कहलियै नहि ओकरा देखलियै देखा, तऽ कैला। बता दे छै, ओकरा रहल नहि जाय, केकरो नयका पुतहु या कनिया आबे ना हाँ। तऽ ओकरा बदनाम करे के लेल जाके ओकरा अंगना में हेक दे कि ओकर पुतहु। अच्छा। हाँ ई काम है ओकर। चुक देखे ना अरे, तू भैरव। नहीं नहीं, 4-5 दिन पहले कनि जे मनी झगड़ो भेल रहे तो भऽ अच्छा सकै। तोरो से झगड़ा भेल? हाँ। हो गेलो, हो गेलो तोर आ कल्याण। हमरा बहु में हमरा बहिन में नहीं पटैत रहे तऽ सोचे इएह बहने लड़ा दी, इएह भइए सकै। हाँ तऽ पर साल हमरो माय से झगड़ा भेल छलै हाँ। तऽ बदनाम करे ला अंगने में कई बेर हेक देलकै तऽ झगड़ा के लेल पंचायत बैठलियै छल। अच्छा एक बात बता, तू देखली छल कि हमरा अंगना में वएह होगे गेल छलै? हम देखलियै, मार पूरा गांव में शोर भेल है जे सुनै रे छियै बुढ़वा, ओकरे तू तऽ नाम। आरो लड़बे वाला काम कऽ देली। हो हम लड़ेबे हो, हमरा अंगना में हगने छलै तऽ हम ओहि लेल शक होय हमरा। आ शक सही हो में। से कहि हम तऽ बुझलियै तू देखली होगे। हम देख हम कला कहियो कि हम नहि नहि, मार पूरा गांव में ओकरे नाम सुनै छियै। तऽ वएह भऽ सकै, लेकिन हम नहि जे देखलियै तऽ केला करियै? हाँ, तऽ जा ना ओकरा। ई हो सके ओकरा घर लग जाके हम खूब गाड़ी देबै, मार अंदर हमरा गाड़ी देबै। गारंटी है कि ओहे हगने हो तू, ओहे हगने हो। ओ हगने हो तऽ देखिए हम पर पंचायत में हाँ केहन तऽ बेइज्जती हाँ करबा अंगना में जा से पंचायत देखाइए में, हाँ दै जा छियै। छियौ भैया। अच्छा तकर बाद एहन जुलुम होइ छै जे कुछ कोइ कहि देत हमरा जा। तो ने किया कर। एगो चीज कहू, अहाँके अंगना में जाके हम हेक देलहुँ हन, जाहि दिनसँ झगड़ा भेल से टपबो केलहुँ हन। बाप रे बाप। हमरा ई गोरा के अहाँके घरे घरे गेल कैसे? छली, अहाँके घरे हम गेल। तऽ हमरा घरे किया गेल हाँ? छलहुँ? किया नहि जायब? हाँ। जब अहाँके दुश्मनिये निभाबै के या तऽ सामने से निभाबू। अच्छा चला के जाके अंगना में मतलब किया ओ हेक अहाँ सुनू ना, ओ अहाँ माथा अहाँके बोरा मतलब अहूँ के देलक है, सएह ना? बोरा हमरा नहि देलक, हमर भाय हमरा कहलक। की कहलक? देखलियै अहाँ? जे ओ अंगूरी भाभी हगलक हन। एगो चीज सुनू, अनका हमरा घर में शौचालय नहीं छै जे अहाँके अंगना में हगने फिरबै हम। मान लो अहाँके शौचालय यऽ, लेकिन तखन? अहाँ ओहि झगड़ा के ओल लै छियै ने हमरा भाय भौजाइ से। हम झगड़ा के ओल किया के लेब? अहाँ सुनू, झगड़ा के अहाँ सब बदला लै अपने छियै। तीनू गोरा में से कोई हक नहीं है, चाहे भौजा हक नहीं है त अपने हक नहीं, चाहे भाई हक नहीं है। ई गुह लला का लोग कथी के ने फिरे छै, ये लोग हक नहीं बुतनी छै। एते दिन हमर भौजाई नहीं हगै छलै, एते दिन हमर भाई नहीं हगै छलै, एते दिन हम अपने नहीं हगै छलै, लेकिन आब हगनी भऽ गेलै। त हगनी नहीं भेलै त हगनी भऽ दोसर गेलै। हमरा अंगना में कुछ आत त हम अहाँ के कहब कि धिया पुता छै, दुनिया जहान छै, कोई कुछ कह दे। हमरा अंगना में के धिया पुता? लोग हमरा अंगना में के धिया पुता छै से कहू कुल ना। पुता उपरा के नष्ट। आहा। एते टका बदनामी अहाँ समाज हगली हन भेटै छै, हमरा अंगना में। सब। अहाँ जे हगली हन खेत हमरा जुआर अंगना में। बाजार करू, जे हगने हाथ के हाँ, बाजार खा हाँ, गिरतै। ओकरा हाँ, सही बात भऽ जेतै। सही बात बुझलियै कहलियै ना, अहाँ। जे हगने हाँ, आ हेबे भगवान जे करतै, करै छियै हेबे तऽ करतै। रहिना नहि चलत, भगवान निसाफ करतै। अच्छा। चलू मंदिर में शपथ खाय ले। शपथ खाय ले। जेबै, हाँ, जेबै हाँ, शपथ जाइबै खाय ले। तब अहाँके हाँ, तऽ खियाब चलू, शपथ। अहूँ के खियाब। अहूँ के खियाब। अहाँ भौजाइयो के खियाब, अहाँ हमरा अंगना में खियाब, हैक अहाँ देबै। सबके खियाब। अहाँ हमरा अंगना में हैक हगनी गलगल भेल पगनी छी। सब अपने आ दोसर के नाम फंसेबै। आँय? सतवार सतवार से नहि सतवार देखिए। नहि बनी आँय, से कहि परती पर आइ से हम सतवार अहाँ छियै, औरती में कथी हगलियै बुझाइए हन। अहाँके? अहाँके दुआरि पर हमरा हकैया। के? अहाँके हमरा दुआरि पर दुआरि हम पर हम हकैया। छपाटि लेब। छपाटि देब सब अहाँके। बुझाइ छै, ओहि दिन अहाँके कोदारि छपाटि चला देब। देब। की बुझाइए ए, अहाँके? तू अपन अबला दाँत चला छै। देबऽ तऽ हम आँय? पघरिया के चला देब। पघरिया हम चलाबऽ? पघरिया पघरिया चला चला देब। लेबो। सोहा ओते कहि देलियै। तलवार चला ए, कऽ की करबो? गोली तलवार। बंदूक से उड़ा हिम्मत देबो। छै की तऽ हमरा बुझाइ? सोझामे है कऽ हाँ देखिए। गे। गे, हमरा सोझामे है कऽ अपने देखिए। हगने छै, हगनी भौजाई कहै हगने के छै, घर ढुकनी भाई पहिने हगने गे। छै। हगनी पदनी सब तू आ हाँ। कहबी दोसर के। नहीं, तोरा से आँय? बेसी कोई हगनी पदनी, तोरा से कोई बेसी हगनी पदनी कर हमरा सोझा में चल है को देखिए। तोरा हम कहला पंचायती बैठेबो, बैठा ना पंचायती पंचायती। बैठेबो, ना बैठा ना छोड़बो, पंचायती, ना कहबै छोड़बो। पंच के, हाँ। जे एकरा सब के कहियो शपथ सही खाय बात। ले। तोरा बिना शपथ खियेबो। खेने आ नहि रहऽ तोरा देबै। खिया चल पोछै ले बुझलिही पहिले। ना, तू हगबी पोछ गऽ। हगबी ही तू तू पोछ गऽ, बुझलिही ना? हगबी तू, तोरा आ पोछै ले हगला जेबो हम हम। पोछबौ। गे लाज नहि गे होइए, नीक नहि विचार हेतौ। नहि, तोरा नहि बज्जर नीक गिर हेतौ, जैतौ। तोरा बज्जर खसतौ। खाँसी फुटि जैतौ। तोरा आगि हेजा लगतौ, निकलि तोरा जैतौ। हेजा हेतौ, तोरा मारपीट कुष्ठ भऽ फुटतौ, जैतौ। तोरा जेना लतवा हमरा अंगना हमरा धरतौ, घर तोरा तोरा कैंसर बाबा हेतौ, सिर तोरा उखाड़ि तोरा जैतौ। बाबा सिर तोरा उखाड़तौ। साँप डसि लेतौ। जब तोरा पीलिया बेमारी धऽ लेतौ। जहिना तू हमरा अंगना में है तोरा ढेरतौ, जहिना तू हगने छी कि ने, हमर नाम बता, जाइ छियौ भगवान पहिले भोरे। भगवान हाँ। कुष्ठी फुटा देतौ वएह हाँ, पे। तोरा लकवा धरा। अरे छी न, तोरा बज्जर खसतौ, बुझलिही चोर ना? आइ तक नहीं कहलकै हन जे हम चोरी करै छियै, ठीक ना? तें हम दुआरे नहि एना केलियै नहि हन, से छोड़बौ। कहि दै छियौ। एना नहि छोड़बौ। अपने सब केलियै, तोरा जहाँ पंचायती निकलल, बैठेबौ, तकर बाद तोरा बुझलिही देखा तऽ दै ओहि छियौ। दिन हाँ। सबके खींच खींच कऽ पिटवा गुरु पर हमरा? बैठारबो। हमरा? हाँ। ए, जा निकालो पूरा एगो समाज बुट्टी के नहि बचऽ पैसा, देबौ, एगो बुझलिही ना? बुट्टी नहि बचऽ के देबौ। हमरा नोचि लेबौ, तोरा नोच। खखारि लेबौ, नोचि तेना लेबौ। खखारबा, जे दू बार पकड़ खत्ता देबौ, भेलै, हल्का इलाजो नहि नहि हेतौ, नोचि से लेबौ। बुझलिही जे पर फुचना के घरे पर आइ जाके भेंट कर छी, पैसा ले लागे 2 साल भऽ गेल। ए फुचना, हाँ काका। केना के स्पीड में जे भागै छी, सुन ने बात। हाँ। अच्छा ई बता, बहिन के शादी के 2 साल भऽ गेल, ताबे एगो बालो बच्चा भेलो बहिन के, पैसा तू हमरा की करबिही? पचा लेबही? हो तऽ पचा लेलियो कि पैसा पचा लेलियो। अरे पचीनी ने छी। कोनो दुइये साल भेलो, कोनो 5 साल नहीं हो 2 गेलो। साल कम भेलै रे। हैं? 2 साल तोरा विवाह भऽ गेलो बहिन के, बालो बच्चा भेलै, सब कुछ भऽ गेलै, सब कुछ निचेन छै, आ हमरा पैसा के तू आइ काल्हि लेके ओ से तऽ तोरा किया हम कर? कहै छियौ कि नहीं पैसा देबो, देबे करबो, पैसा जोगाड़ कर रहल छियै, नहीं होइए तऽ नहीं मतलब देलियै। देव देव महादेव तोहर कहना हम सएह ने? तऽ तोरा कथी लगे कि हम पचा हैं? लेबै? तऽ पचे, अरे तोरा पीछे पीछे हम दौड़ै छियौ, तोरा ओ घर कोनो पर पचा नहीं लेबो तोहर पैसा, पैसा ले अरे! तऽ देबे करबो। नाच करबी ने तऽ बान्हि के ततबे मारबो ने, आ गाला में गमछा लाग लऽ जेबो ना के, बुझि गेलही? ए, ज्यादा सुन ले, फेर कहै छियौ बेसी गमछा हटा हटा के लगा। हटा के ने, तू कहीं पैसा की करबे से बोल। कथी नहीं तो पैसा तोरा हम सब हीरो पैसा पर निकाल तोर देबो पचा खाली। लेबो, हाँ? हैं? खाली पैसा पैसा दू- तू कहीं- टोकला बोल जल्दी। कैला, अभी रास्ता में जाइ छलौ टोकला कैला, घर पर अइता तू आराम हमर से। पाइ रखने छी रे। हैं? तऽ ओना नहि कोन- टोकलियौ हन तू, पाइ रखने छी तब हाँ, टोकलियौ तऽ तोरा। कोनो खरीद नहीं लेला हमरा। माथा अरे खराब करै उल्टे छै। चोरी उल्टा से ने चोरी, हाथ गोड़ दुनू बान्हि देबो, बुझि गेलही? हाँ, तऽ जहिया आ पैसा झिकने नहीं लऽ जेबो। पैसा नहीं देबो तब ना तू बोलबो। 2 साल जब- भऽ गेलौ, तू पैसा आइ काल्हि कर छै, हाँ, किया तऽ करै? 6 महीना के आरो टाइम दे ना। 6 महीना का टाइम दू दो। साल, तू दू सब बेर साल। तू टाइमे लै छै तू रे। कोनो 5 साल नहीं भऽ गेलौ कि तोर पैसा लेके भागि नहीं गेलियौ गाँव कहीं के ओ गाँव छोड़ि अरे देलियै। हम एगो ठकै ला मिलियौ तोरा रे। कथी तोरा ठेक लेलियौ? तो ठक नहीं छी तू, गाँव आइ काल्हि ठक नहीं ने भेलै तू। माने हम गाँव छोड़ि तू देबही देलियौ? के से बोल, नहीं तऽ आब नहीं छोड़बो, नहीं तऽ आब सीधे लेबो उठा के बाजार हाँ, तऽ देबो, छिटकी लगबा 6 महीना देबो। में देबो। 6 महीना के बात नहीं हो, तू हमरा जल्दी बोल, काल्हि परसू बोल, टाइम ले। कथी पैसा गाछ में फड़े कि हम तोरा दे देबो काल्हि आइ परसू काल्हि? टाइम ले, तभियो तो करबै हम डॉक्टर से देखा। हाँ, 6 महीना आरो बुझि गेलही? टाइम दे, हम देबो तोरा पैसा। 6 महीना, 6 महीना घोषे जल्दी बोल, नहीं तो तोरा हम सुइद पर तार सुइद देबो, तू। खन बेच दिमाग से सही लो। कथी आब आब हमरा कथी नहीं बर्दाश्त मारबो? होतो। कथी कऽ लेबो तू? आब हम नहीं मारबो? बर्दाश्त होतो तू। आइ काल्हि करते करते तू 2 साल से ठकने छै। हाँ, गरीब समझ के तू मानी दबाव देला छै ना। गरीबे समझ त मदद केलियो हम। जे भाई विवाह शादी करो करा दे सुई से कोई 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 ओ तऽ करा तू दे मदद तऽ करा तऽ बेज्जत कर रहल छ ना तऽ तू नहि पूरा दै छी तऽ- जखनी मन तखनी ई तऽ बेज्जत कर मजबूरी में तोरा हम बेज्जत कर रहल छियौ मजबूरी में कोनो जब तू पैसा नहि दै छी तें हम बेज्जत करै छियौ तोरा नहि तऽ कोन जरूरी रे ओ तऽ कोनो शौक से नहि हैं? रखने छियै पैसा नहि होय तऽ नहि देलियो तू 10 दिन के समय दै छियौ 10 दिन में तू हमरा पैसा दे 10 दिन में हम कहाँ नहि तऽ से खराब देबौ? बात भऽ जेतौ तब तऽ झीक के लऽ जेबौ ए, जा जा। बड मारि मारबो से बुझ जा जा जो। जे करे के कऽ लिया अन्याय होइ छै करत कोन लोक आदमी अपने अंगना में कोन यौ आदमी के यौ कर्जा ले लेली? काकी अहीं के खोजै छलहुँ काकी काकी अहाँ कथी काकी करै हम छी अहाँके अहाँके हम खोजै छलहुँ एगो चीज कहू न हम ओकरा अंगना में जाके हेक देलियै हन अहाँ सुनलियै हन के हैं कहलक हे काकी के के कहलकै हन हम अहीं के अहाँके नाम देखै छै सनिचरी कहैया कलुआ कहैया झूठे सब के बोले कहैया। है, अहाँके। नहि जहाँ के नाम अहाँ अपने हगने हेबै कि हम हगने हेबै हे काकी नहि कोन बात बोले छी अहाँके नाम हम गला बदनाम हम केहन हाँ? बात बोलै दुश्मनी छी हम से कहू निकालब तऽ पहिले दुश्मनिये खराब निकालि रहल छी कि कथी करै छी अहाँके हम हैं? खोजै छलहुँ कोई और काम लेला अहाँ माने उल्टे और पुल्टे काम बोले ला करै छी उल्टा पुल्टा करै छी अयो अइला देखै छी हमरा दुनिया के सनिचरी लऽ रहल है नहि बोरा कहैया जे झगड़ा भेलै ताहि दुआरे है ओकरा काकी अंगना झूठ दुश्मनी बोले से तोरा जाके हेक झूठ देलकै। बोले है उ सब माने हम अहाँके पूरा गाँव में प्रचार करब ने तऽ गाँव में ई प्रचारे केनाइ भेलै कि कथी भेलै सम्हरि जाउ से कहता छी आ नहि तऽ अइला हम जानै छी कऽ छोड़ि देब अहीं के माय बहिन जा कऽ हेक देने हैत अहीं के बौह हक नहि ज्यादा हैत उल्टा पुल्टा नहीं बोले नहीं बोले छी कुछ तऽ की बोले हम उल्टा पुल्टा बजै छियौ नहि ककरो नाम अहाँ बदनाम हम कऽ अहाँ देबै, से किछु कऽ कर्जा- कुल पुतोहु उपरा नष्ट आँय? हम अहाँ से कर्जा ले लायल हुआ उनटले अहाँ बदनाम करै छी ने? हम सब अपना अंगना घर के देखै छी अहाँ सुंदर इंद्रासन जकाँ बनेने रहै छी आब एकटा बच्चा हमरा सबके अंगना तऽ में कथी हगबे बुझि लेले कुदबे माने नहि करैया। हम अहाँके आँय? प्रचार केलहुँ हँ गाँव तऽ में के प्रचार केलकै अहाँ नहि केलियै तऽ के केलकै नहीं देखे आँय? अहाँ देखे गेलियै देखिए देखे गेलियै कि नाम हम क्या कह रहल है? कहाँ के लोग के नाम कहै छै हाँ, तऽ पंचायत में गोरा थोड़ा- सारा दुआ के बदल अपन हाँ, बहग तऽ- नहीं पाबनी से कुछो ना दोसर के ई कह रहल छै हाँ तऽ दुश्मनी ताना लड़ा मारैया हमरा झगड़ा भेला ना तो ओहि लेल दुश्मनी लड़ा रहल है आ मुंह पर कहबै जे हमने कहलियै हाँ हन तऽ कहबै कैला नहि जब हम कहबे नहि केलियै तऽ काहे के नाम कहैया जे सब फुचका की कहै छै सबके कहलकै नहीं हन हमरा सिंह फूटल है कि हम पूरा गाँव में आके प्रचार करब सिंह फूटल रहे नहीं रहे से नहीं जानै छी लेकिन एहि माय बहिनी कोई के प्रचार हगल के करत ओकरा नहीं अंगना में करत। के नहीं हगल के हम की जाने गेलियै तो वह ना से माथा कहू खराब पहिले करै छियै। हगना पतना सब छै अपने नाम लगबै है दोसर के अनका अंगना में आम जा के हेक देतै यौ तऽ हम कहलहुँ हँ एक तऽ माथा खराब हमरा पहिले से है अहाँ नहि कहलहुँ लेकिन अहाँके नाम भऽ रहल यऽ नाम सौंसे भऽ रहल एक तऽ बुझलियै? पहिले से हमरा दिमाग सटकल है एक ई तऽ बोरा समिति काट जाइ छिछियानी वाली सासुर नहि जाइ छै आ डहरा में डिभार बाबा बैसल छै आ हमरा से लड़ हाँ, लागि तऽ हमरा हगने- अंगना में हाँ, हाथ तऽ देले हगने हन, होतै पैर देले ओहे। हन, दुश्मनी की कहै छै हाँ, मोल लै छै अथी करै छै दुश्मनी के खराब कहै छी अहाँ। पोसले छै हमरा से हैं हाँ से तऽ कहू पहिले हाँ तऽ जाब जेकरा जेकरा पुछाबे के पूछो हम नहीं कहलहुँ अहाँके हाँ तऽ पूछे आ ज्यादा दुश्मन सामने में से हाँ, कहै छी आ नहि आ कहलियै झूठे के तऽ जे हम बोले किया छी नहि से कऽ कऽ छोड़ झूठे के देब, जे से बोले कह छी दै ना छी। तऽ झगड़ो कऽ लेब आब किया तऽ झगड़ा कऽ लेब तऽ हमरा डर चार साल के झगड़ा निकालै छी, चार साल के? 6 साल के आ 5 साल के माथा करैया खराब करै छी। नहि अपन में आ बहिन हगनी ए ज्यादा माय बहिन पे नहीं जाओ दोसर के अगला नाम बदनाम अगला बेर करब। छोड़ देलू हँ पंचायते हैं? कलू अगला हँ बेर जेल में छोड़ ढुका देब। देब अहाँके ए, जेल में माथा खराब ढुकाएब कोनो मच्छ वाला हाँ। के हिम्मत छै हमरा हाँ, तऽ जेल में देखियौ ने एहि बेर। ढुकेतै। तकरा तऽ लपेट हम देब देखै बढ़िआँ छियै, से, माथा एसपी खराब डीएसपी करि। के मुट्ठी में लऽ छोड़ कऽ देलहुँ चलै अगला छै साल, आईजी डीआईजी पंचायते के में तहन जेल में किया ढुका देब, माथा छोड़ खराब करि। देलहुँ हन हम जाउ, जाउ। तहन निर्लज्ज कहाँ ए, के ज्यादा रहितै। गाली नहि दू। अपन सब भागि मुति कऽ घिनेने रहैया से कुछो ने दोसर अरे बाप रे बा पेट बुझाइत रहिए जेना मम सबसे झगड़ा कर अगे बाप रे बाप अगे हम दोसरा के गाड़ी बाद दऽ के एलियै अखनो आ तोरा तऽ आइ पकड़ लियो दिए थोपी दिए थोपी हैं शरम भेल करो दिए खाइ छै जेना आ छोड़ दोसरा के नाम लगाबै छलै सब एना पकड़ छोड़ देबै। अगे तू तऽ बाहर छली देखी देखी आब केकरा तासी फुटले जे है क गेलै हगल कोन ये गे हम देखलियै न हगे खुद ई देखली? हगलकै। बता नहीं देखतियै तऽ हम कहै छलियै एना ओना ई बा अखनी झोटा में झोटा क कहलियै हन अंगूरी भौजी अच्छा एकदम काइल काइल हो तू ही हगने होबी हैं हगने छली कि आब नहीं के आब के हगतै हां बच- बच गयो, बच गयो यौ। ये छला छन हाय का गबदी मारने रे छी तोरे सन के मौगी रहे ना त बता। के जो तू हगली छल कि नहीं से खाली को चोर बन आइ तऽ गया जो। पकड़ा गेली आइ तऽ पकड़ा गेली नहीं नहीं ई बुझाइ छला जे हम सब पट क्रिया डंगा के सोच को दी मगर डंगा दी डंगा के दी आब आँख में तोर पट्टी खुगला ना आब गई खुगला ना। हमरा की पता एते कि- दिन तक बहू के बात पर नचै छला बहू के बात पर अब बता त अंगूरी त अंगूरी के हम गाड़ी दऽ के एलियै बुझलिही हमरा अपने आँख ने हम रानी बैठ खौकी क कहलियै हन ओकरा बता से। त पता चल चुप चुप पता कहीं चलि गेलै कि हमरे बह गेल तऽ उल्टे बुझी पंचायती भेने हेतो भेने बेटा, हेतो तू कैला सारा चंचना दुआर छै? के। किया रे? शांत रख आ, ना। ई चूल्हा छन तुरते करके माँ के के लिए गई छी हम नहीं हो गई छी साहब, आब देखिए, हमर हमर क्रिया तू केना खा गेली? सैयो के खाइत नहीं तोरा टाइम लगै छौ आ हगली तोरा त लिए कथी तऽ ने कोइ हगलियै पुछेबे ने हो बता त गलती हो गई गलती भ गेलै हम हगली आब विश्वास भ गेल चल ना साफ कर साफ कर साफ कर तू हगली ना तो साफ कर। साफ करबै तऽ भनसा नहि होतै हमरा से। बाप रे बाप, भनसा नहि हेतै तऽ भनसा किया नहि होबै छै? हेतै, भनसा। एके बाथरूम नहि है, बाड़ी झाड़ी नहि है भाई। ई तऽ बाथरूम एखन में एक दिन पैर फिसिल गेलै ने तऽ एक पटका खस पड़ली, तहिया से नहि जाइ छी। तो देख क्या क्या ओनाहिते होनी रहे, गिर खाय जाए नहि तऽ छै, गिर घर जेबे में नहि कोनो करतै। खाय पिए छै से बाप रे। गच्चर गच्चर खाइत रहता, अगले घर में हगत रहता। हम नहीं रहब आबै घर में। ये कहाँ जाइ छी? ई तो एखन साफ कऽ दी ने, हगि साफ कऽ दी ने। बड़ काबिल तू, बड़ काबिल एते हमर दिन घटि गेल से हम आँय तोरा बड़ के हगला हा साफ कर नहीं तऽ की भऽ जेतै, की भऽ जेतै? हो हमरा जाइ आइ ने से हो। नीक न एहन लैहर से नीक हमरा संगे ठीक के चारि पेनो मारैया ने तऽ हम संगे लग रानी बनि केहन करब भऽ हम गेलै, एहि घर केहन में। भऽ गेलै आइ? गलती भऽ गेलै, आब नहि करबै कहियो। हँ तऽ आब करबिही तऽ हम काटि के गाड़ियो देबो। हम तेहने छियै, तोरा खातिर हम पूरा गाँव से ले लेली हन। बता बता, पता चलल कि हमरे बहु हो गई आ क्रिया सब पता। अहाँ क्रिया कहै छी, अहाँके बहिनके क्रिया कहै छी। हम नहि हगलियै, हम नहि हगलियै। साफ कर, साफ कर, नहि तऽ चमड़ा छोड़बे लगबो हम, बुझलियै? अहाँ कऽ दियौ ने, हम भनसा करै। ओ मतलब हगही तू आ साफ हम कऽ दियै गे? आँय, हम कऽ दियै? चल साफ साफ। कहियो कहियो अहूँ करब तऽ हम कऽ देबै साफ। हमरा ओहन लगबे नहि करै छै। हम अगना घरमे हम कतऽ छ बाथरूममे जाइ छी, बुझलियै ने? कऽ दियौ आधा। देख छ